नवरत्न तेल ले अबै बन फूल वाला तोरा सब माथामे धरैत रहै फोन के। हेलो, हाँ हाँ लुखिया, की भेलै गे बहिन? आँय, पाहुन के गे गे माय गे गे केना गे केला के थम लट गेलै? बाप रे बा। अच्छा ठीक छै, हमरा सब सब ठीक छै। हमरा माय गे गे दैया गे, कोन संजोग कुमरी बुढ़िया हमरा अंगना में आयल से नहीं जान। आब ते माथा में बहिन दमाद के देह पर केला के तम गिर गेलै गे, आ केना बेटा मरि गेलै गे मैया। जइया जइया बुढ़िया अंगना में मैया तैया तैया हमरा शोध लेलक, आ कोन नजर बिजर लगेलक से नहीं जान। हमरा देहो में नहीं पुण्य होया गे माँ गे माय गे, केना हमर बहिन दमाद मरि गेलै गे। बाप रे बाप, बाप रे, छोड़बै नहि, छोड़बै नहि बैठ खुट्टी बुढ़िया के। जाके बता बाप के संग करबै, दूरा पर चढ़ के पहले 101 उपराग देबै, तब हम अपन बहिन यहाँ जेबै। बाप रे, मैं के दुकान को देख, बाप रे। देखियो फोन कलक, अननोन नंबर से फोन आयल है। हेलो, के मैनेजर? हमर घर वाला के की भेलै? हमर बन घर वाला बिल्डिंग से खसि गेलै? गे माँ गे माँ गे देवा गे देवा, हॉस्पिटल में ले गेलै, मर भऽ गेलै। गे माँ गे माँ गे, हम की करियै? हम विधवा भऽ गेलियै। गे माय गे माय, हम केना रहबै? या कुबरी बुढ़िया आयल छलै जाइत कि ना डनिया, ई बुढ़िया हमर साई के खा लेलकै। गे देवा गे देवा, आ बुढ़िया के छोड़े के ए कनिया, ए ए कनिया, तन चलू तऽ कुबरी बुढ़िया कन। ये चाची, हम हमर कुबरिया बुढ़िया लगन जाय वाला छी। हमर घर वाला बिल्डिंग से खसि गेलै। माया गे, बाप रे बाप। आब हम विधवा भऽ गेलियै चाची। अहाँके घर वाला न खसल, कुछ नहि भेल। हमे बहिन दमाद मुँह लटि गेलै, ये बुढ़िया आयल रहै अंगना में। ओना नहि हेतै, ओना नहि हेतै चाची। सुनू, अहाँके घर वाला तऽ 2 दिन पहिले जेबे कयल, तऽ केना खसि गेलै ये? कोना खसि गेलै? जब हमर घर वाला दिल्ली जाय वाला रहे ना, तो ओ बुढ़िया आयल छलै, ओकरे गोर लगलक, आशीर्वाद देलकै ना कि जमाई गे। अकेला या काम करलकै होते से 2 दिन भेलै या फोन एलै। जमाई गे गे, केना जमाने में मौसमात कऽ देलकै। चल चलू, सब गाँव वाला के उपचा देले बुढ़िया बेचारी के। गाम वाला के लोग सब चलू गाँव। केना के हमर बच्चा पेटे में नुकसान भ गेल, हे भगवान। अब हम मर्दावा के कथी जवाब देबै, कथी जवाब देबै? ओ 5 साल में एगो बाल बच्चा होय वाला छै, से नुकसान हो गेल। ई कुबरी बुढ़िया आयल छलै काल के साग दैला, हमहूँ तऽ चिबलैये छियै, खा लेलियै, एक रत्ती चीख लेलियै, कह देलकै बुढ़िया बुझाया हमरा। मर्दावा के कथी जवाब देबै, हे भगवान? अब हमरा मर्दावा जिया नहीं देते, मार देते, हे भगवान। हो बेटकाओ की बेटी बुढ़िया के छोड़बै ने डेनियाई के, पूरा गाँव में कैले फिर, हे भगवान। ये दीदी, हमर बच्चा नुकसान भऽ गेल, ढेनिया बुढ़िया नहि अबै। हमर घर बड़ा देख भऽ गेलै। गे माय गे, हमर बहिन दमाद मरि गेलै ये। गे सबके खा गेल गे बिल्डिंग से अकेले। आया अहाँके बच्चा नुकसान भऽ गेल तऽ की भेल? आँय, साग देलक कनिया आयल छलै, चीख लेलियै हम, चिपलिया कुबरी बुढ़िया आयल छलै। गे माया गे, गे सब गाँव वाला के सदले जाइ है। गेलै बुढ़िया गे। सबके खा गेल बुढ़िया। बड़ परेशान छी। बंटन से किछो नहि होत, बंटन से कि चलू घंटी का कह तो सब गोटा हुनके यहाँ चलू तऽ बुढ़िया के हाँ, तऽ मन जन हथिन, बाद में नहीं कहथिन, कोनो काम में नहीं कहथिन। चले मारिया। कर्जा लऽ लऽ कऽ लोक सब महीष लेने छलहुँ हँ। की जनै छलियै या बियाह वाला महीष छल, सोचने छलहुँ जे महीष बियेतै, भोर कऽ 5 लीटर, साँझ कऽ 5-10 लीटर बेचब, गुजारो चलत। आ वएह बेच बेच कऽ सबके कर्जा सधेबै। लेकिन नहि जनलियै जे ई बुढ़िया हमरा महीष के खा जात। कर्जा वाला थोड़े छोड़। देवा गो देवा, हम लुटि गेली, हम बर्बाद भऽ गेली, हम विधवा भऽ गेली। आ काका, कथी हम साइ के जवाब देबो? की भेला? बड़े नीक से हम अपन घर बना के बना के देले छलियै पुरुखिया। देवा देवा, जे जेतै तऽ खेतै, हमर घर वाला हमरा याद कर। कतऽ जेतै? कम्बल दिल्ली गेलै या तहाँ वही बुढ़िया चलि एलै, हमरा के माथा हंसुत देलक हमर बुढ़िया? घर वाला के। हे, के बुढ़िया? कुबरी बुढ़िया। कुबरी बुढ़िया? ओ डनिया ही? अच्छा, हमर घर वाला गेलै कम्बल, 2 दिना भेल आ बिल्डिंग से खसि गेलै। गे देवा गे देवा। काका, काका। ओ हँसुआ जेना। हमरा संगे तऽ जे केलकै, लगैया एकरो सब संगे वएह बात भेल हेतै। ना। हे, अच्छा चुप चुप चुप। तोरा की भेल? तू किया कनै छ? की कहिया, 5 साल के बाद हमरा धिया पुता होय वाला छलै। हाँ। आ बुढ़िया एलै, कनका हमरो साग देलकै, हम खा लेलियै जिबलाई तऽ चिते छी, बच्चा के नुकसान भइए गेलै। बाप रे बाप। आब हमर दवाई की जवाब देबै? ओ अच्छा रुक रुक रुक। हाँ, हाँ, सब उपाय हेतै, सब उपाय हेतै। तोरा की भेल? तो किया कनै ओ छ? काका, ओ हँसुआ जेना नाक असुगा जेना थोड़ा बहिना आ चुटकी संदूर बिना मांग सुन लगता हो। ओ काका, हो काका, भरल जवानी के ना अकेले बिताइते हो। ककरा? यो हमार बहिनी अरारा होइए गेलै। हृदय मा, हृदय मा। हे, की भेलै तोरा बहिन के संगे? किछु भेलै? ओ अंगना में अइलै आ कुमारी बुढ़िया, आ बहिन से बतियाइते आ छलियै मोबाइल पर, आ हर समाचार पुता पुता पेशला खाइयो, आ हमर बहिन दमाद की दौड़ के आ मरिए गेल। अच्छा। हृदय मा, हृदय हे, तोहर बहिन दमा तोरा लगे छौ? हे, तऽ बुढ़िया की केलकै हाथ? फोन पर बतियाइलै हमर बहिन से, आ हमर बहिन दमाद मरि गेलै यो। अरे बाप रे, डिबिया, तोरा की भेलो? हमर बाटली भरि देलै, 3टा बच्चा चललै। की भेलो? हे, कोई कोई मारलकै बकरी के? हाँ। के? डुबरी बुढ़िया। कुबरी बुढ़िया? सबके खाइए गेलै। देवा गो देवा, बाप रे बाप। हिनका की अभी कुबरी बुढ़िया जे छै पूरा गाम के जे छै से परेशान कऽ के राखि देलकै। हैं? कहत हमर महीष बियाह वाला, आइ काल्हि में बियाहत रह। हैं? आ एक रत्ती जे कहलक काका महीष बियाह वाला छ, आ बड़ नीक बच्चा हेता, धिया पुता जहन बच्चा जन्माबै छै ताहूसँ सुन्दर बच्चा हेता, खूब दूध देता, हमरा दूध दिह पिए ला, एते कहि कऽ गेलै, हमर भैंसिया राख खसि पड़लै। ओ काका, ओ काका, ओ की करियै यौ? हे हे, चुप रह, सुन, हे। हे मारा हे मारा हे मार बैस हे मारा हे सुन सुन हे तू आगा आगा कनी आगा हे पहिले हमर गप सुन हमर गप सुन। देख पूरा गाम एकरा से परेशान छै कुबरी बुढ़िया से परेशान छै ना। तोरा संगे भैया गेलौ एकरा संगे भेबे केलै ए कनिया संगे भेबे केलै डिबिया संगे भेबे केलै। हम तऽ गाम के चुप हम तऽ गाम के व्यंजन छी ना। हमरा जखन नहीं छोड़लक तऽ गाम में ककरा छोड़तै? हमरा हमर महींस बियाह वाला नहीं छला। एक दिन अंगना में एलै हाँ काल्हि हे साँझ में हाँ महींस लऽ के आयले छलियै कहलकै बियाह वाला छै। कहलियै हाँ कते दूध दै छै? हमरा मुँह से निकलि गेलै 10 लीटर। हाँ पता नहीं बुढ़िया की केलकै नहीं केलकै। कहलकै कहली हमरो दूध देब। कहलियै बियेतै तऽ देब। ओ गेलै आ महींस हटा कऽ खसि पड़लै मरि गेलै महींस। हम तऽ कर्जा पैसा काज कर देखो गाम में सबके परेशान केने छै केने छै ना लेकिन कोई किछु नहीं कर रहल छै। हैं सब जे छै कहै छै छोड़ि दही बुढ़िया से के लड़तै लेकिन नहीं आब बर्दाश्त से फाजिल भऽ गेल। किछु करबै ना हम जे कहब से मानबक किया ने मानबै से बात। देखो बुढ़िया ओहिठाम चल हाँ साँझ खन कऽ चल हाँ बुढ़िया घर में बैसल रहतै ओकरा गुह घोरि कऽ पियबैत पियबैत मारि देबै आ चुपचाप ओहिठाम से निकलि जेबै। ककरो पता नहीं चलतै ककरो पता नहीं चलतै। एकटा ने एकटा दोगला निकलिए जाए अपनो के 5 जना मिल के सबके एकटा ने एकटा दुश्मन हेबे करतै। चुपचाप निकलि जेबै पतो नहीं चलतै के मिलके। सहिए कहै छथिन बुझि गेल। हाँ चलो काका देर नहीं करैया। सुन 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 कनी देर के बाद साँझ पड़तै ना सब कोई हमरा एहिठाम आबि जइहे। हाँ हम सब ठीक छै गुड़ के व्यवस्था कऽ लिअ। हाँ कनी नहीं बान्हि लिअ ओकरा घोरि कऽ आ कोनो चीज बाटी ताटी में लेने आबि। हमर छोटका बेटा जो वएह हो गए गिल्ला वाला वएह न नहीं है। हाँ जो बुआ जो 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 आ ककरो लग बजियाक नहीं ई सब बात। एकदम चुपचाप भऽ कऽ जा जा। ई जे छै ओकर बाछी जे रहै से खैलियै ई सब तऽ भऽ गेलै। कहलियै सब जोड़के किछु आओर जे भऽ जेतै तऽ सब जोड़के एकटा जाल बनेबै आ ओहि जालके की करबै जतऽ ततऽ मन होतै ओतऽ हुलकबै। आँ जब तक जीबै तब तक गाँवमे हम बहुतके बेटाके भतारके खायब। हाँ ककरा बेटा के खाइए से नहीं जान। सीधे पकड़िए पटकिए आपको पिया नहीं भैया मुंह ले लिए 1 5 3 8 जा जा क्या छे रे 5 रे क्या छे रे छोड़ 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 रे छोड़ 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 रे छोड़ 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 सुता देखी देखी रे रे हम के कलियो रे रे के कलियो हमरा छोड़ रे रे छोड़ रे क्या छे रे हम तोर गुरवा लगा दे जो हमर साई के खेनी ना ओना नहीं ओना ओते निक से हां टांग पकड़ो ना यहां टांग पकड़ो ना ओकरा ओना नहीं छोड़े हटा हटा तू हटा ऐसा जा पिया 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 गोटा हे भगवान एकटा गुणमान के चक्कर में हम जिंदगी में मुँह देखावा वाला नहीं रह गेल। कहियो सोचले नहीं रही कि कोई हमरा गुओ घर के गाँव में पिया।